हम अभिषेक झा अहाँसभके स्वागत करै छी अहाँके अपन चैनल पृथ्वी न्यूजमे। और आइ हम पहुँचल छी राजकीय उत्क्रमित मध्य विद्यालय अलग गाँव, प्रखंड राजनगर, जेकि भरसिंहपुरी पंचायतमे आबैए। और स्कूलके आइ जतेक भी व्यवस्था अइ, खैर लंचके जे व्यवस्था होइ छै से तऽ खत्म भऽ चुकल अइ, हमरा सबके लेट भऽ चुकल अइ। और सर सबसँ बात करबायब और जे भी पढ़ाइ लिखाइके व्यवस्था छै, बच्चा सबके की केना पढ़ाइ चलै छै, हर एक व्यवस्था अहाँ सबके देखायब। और आइ प्रिंसिपल सर, हेड मास्टर नहि छथि? नहि छथि। तऽ सर, अहाँके नामके भी परिचय देबै अपन। हमर नाम उमेश पासवान अइ और हम वरीय शिक्षक छी। आइ हमर जे हेड मास्टर छथि श्री संजय कुमार सिंह, ओ अवकाश पर छथि। तऽ सर, आइके प्रभारी अहाँ छी? जी हाँ। तऽ सर, एहि स्कूलमे मतलब कतेक टीचरके नियुक्ति एखन तक भेल अइ, अखन प्रेजेंटमे? अखन वर्तमानमे हमसब मतलब 8टा, मतलब 7टा शिक्षक, एकटा शिक्षिका और एकटा टोला सेवक छथि। और बीपीएससी में से किनको नियुक्ति अखन नहि? बीपीएससी से मतलब हमरा एते कोटा नहि एला। तऽ आओ सर, कनि हमरा देखा दिअ क्लासरूम सब। हाँ, आउ। ई ई देखल जाओ श्रीमान, ई हमर किचन भेल, रसोई घर भेल। और दिखा दू किचन में, आओ किचन में दिखा दू छी रसोई घर। देखियौ, खाना तऽ मतलब कंप्लीट भऽ चुकल है, लेकिन रसोई घर जे है से ई एहि प्रकार के राजकीय उत्क्रमित मध्य विद्यालय लगगांव के। और जे क्लासरूम सब छै से आगाँ देखेबै छी। आ एहिमे हमर मतलब भंडार गृह है। भंडार? हाँ, भंडार गृह है। एहिमे हमर भंडार है। देखियौ, भंडार गृह मतलब एहिमे जे भी सामान स्टोर रूम कहि सकै जी हाँ। छियै। स्टोर रूम, हाँ। स्टोर रूम। जी हाँ जी। ई सर, स्पोर्ट्स सबके सेहो व्यवस्था छै कि स्कूल में? जी। स्पोर्ट्स सबके? हाँ हाँ, स्पोर्ट्स के छै जी हाँ हाँ हाँ। चलू आओ सर, क्लास रूम देखो। जेना जेना ऊपरमे मतलब अंकित छै मतलब जी, जी। ओनाहिते मतलब वर्ग हमर से। यहाँ के क्लास 4 है। एक दो बच्चा से बात कर रहा है और देखब कि पढ़ाई लिखाई में कि कोन हिसाब से चल रहल छै। पहले क्लास टीचर जे छथि हुनका से बात करें। सर, हमर परिचय देबै अहाँ। राजकुमार गुप्ता। क्लास टीचर छियै कि हर क्लास में पढ़ाई करै? सब पढ़बै। हर सब्जेक्ट? यानी सब क्लास में जा पड़ै छै। तऽ कोन सब्जेक्ट के अहाँ पढ़ेबै छियै? पढ़बै सब विषय पढ़ाबै। हर विषय पढ़ाबै छियै। और एगो दूगो बच्चा से बात करबै। की नाम भेल बाबू अहाँके? पिंटू कुमार। की नाम भेल? पिंटू कुमार। कोन क्लास में छियै? चौथा। चौथा। 4 के स्पेलिंग कहबै एक बेर। FOUR, 4। 4 मतलब? 4। और 8 के स्पेलिंग कहबै। EIGHT, 8, 8 means 8। और अहाँके 4 क्लास में के 4 क्लास में क्या गो सब्जेक्ट है? 3। नाम कहबै तीन के। कुलदीप सर। सब्जेक्ट। विषय के नाम। विषय, विषय के विषय। हिंदी। हाँ। इंग्लिश, मैथ। हिंदी, इंग्लिश में तीन एगो सब्जेक्ट छै। और एगो बच्चा से बात करबै। अब हम खड़ा हो ना। की नाम भेल अहाँके? प्रिंस कुमारी। नैन पापा के नाम? संजीत पासवान। इएह गाँव के छी की? नहि। तऽ? कते के छी। अतए के छी। कोन क्लास में पढ़ै छी अहाँ? चौथा। चौथा। 4 मतलब 4 होइ छै? हाँ। अहाँके कए गो सब्जेक्ट है? 3। तीन के नाम कहबै। 3। तीन सब्जेक्ट, विषय के नाम कहियौ, कोन कोन विषय है अहाँके? हिंदी, इंग्लिश, मैथ्स। हिंदी के स्पेलिंग कहियौ। अहाँके सर की की पढ़ेबै छथि क्लासमे? हिंदी, इंग्लिश, मैथ्स। तऽ ओहिमे की सब पढ़ेबै छथि? इंग्लिशमे की की पढ़बै छथि? मैथमे? मैथ में बनाने के लिए। अच्छा, तऽ अहाँ बताउ कि 17 में 21 जोड़बै तऽ कते हेतै? 7 में 11 जोड़बै कते हेतै? 18। अहाँ सब देख रहल छी कि पढ़ाई की व्यवस्था चलि रहल छै। क्लास 4 के देखैमे अहाँके आओर क्लास के देखेबै छी। ऊपरो जाउ। निचले नीचा देखा दै छियै। चलू आगे लेने चलू। अपन परिचय देबै अहाँके। परिचय दियौ। कोन क्लास के शिक्षक? पहला, पहला, दूसरा। पहला, दूसरा? जी। एक बेर बोर्ड पर लिखल ना, बोर्ड सामने लिखल है। बौआ, कोन क्लास में अहाँ पढ़ै छी? पहला में। पहला में, वन में। दू कान आबैया अहाँके? नहि? अहाँके की आबैया? एक, दो। एक, एक दू से कते तक? 10। 10 तक। और आगाँ किछु नहि? कतऽ तक अबै से बतैयौ सबके। चलू, दोसर बच्चा से बात करै छी। हेलो, खड़ा हो जाउ। की नाम भेल अहाँके? कृष्णा कुमार। पप्पा के नाम? स्वरूप चौपाल। आ कोन गाँव के छियै? मधुबन के। कोन क्लास में पढ़ै छियै? दूसरा में। दूसरा में। हाँ, कृष्णा नाम है ना? अपन नाम के स्पेलिंग कहबै। चलू, आगाँ के क्लास अहाँ सब बच्चा सबके तऽ देखे लेलियै के हिसाबसँ पढ़ाइ चलि रहल छै, कतेक जवाब दऽ रहल छथि कोन बच्चा। और आगाँ के जे भी क्लास है, पहला, दूसरा चले, चौथा के देखाइए देलहुँ। आगाँ के क्लास अहाँ सबके देखेबै छी। अहाँ सब बनल रहू पृथ्वी न्यूजमे। और अहाँ सब जेनाकि देख रहल छियै, हम क्लास 8 से देबै। परिचय देबै सर अपन। मेरा नाम माधव कुमार झा है। कोन क्लास के सर? क्लास 8, क्लास 7 का क्लास टीचर है। और ये क्लास 8 चल रहल छै और वन और बच्चा सबसे बात करेबै छी। दू चारि गो बच्चा। बाबू, की नाम भेल अहाँके? प्रिंसिल कुमारी। फेर से दियौ। प्रिंसिल कुमारी। पापा के नाम? श्री जनार्दन कुमार प्रिंसिल। कोन क्लास में पढ़ै छियै? 8। 8 में। और सब्जेक्ट क्या गो 8 में? 8। 8 गो के नाम कहू। विज्ञान, गणित, सामाजिक विज्ञान। हिंदी, संस्कृत। हिंदी, संस्कृत, भूगोल। सर, अहाँ नहि कहियौ ने। अहाँके सोशल साइंस में कतेक, मतलब सोशल साइंस में अलग कऽ देबै सब्जेक्ट के, तऽ ओहिके अंतर्गत क्या गो सब्जेक्ट आबै छै? दू। नाम कहू। वैसे तो नाम छै। और दोसर बच्चा से बात करो। खड़ा हो जाओ। की नाम भेल अहाँके? मोहम्मद सरदार। मोहम्मद साहब। पापा के नाम? मोहम्मद शमशाद। गाँव के नाम? बसदही। और कोन क्लास में पढ़ै छै? 8। की सब पढ़ाबै छै सर? की सब पढ़ेबै छै क्लास में? क्लास में हिंदी, इंग्लिश, मैथ, विज्ञान, गणित, सामाजिक विज्ञान। मैथमेटिक्स के स्पेलिंग कहू। MATH, math. Mathematics. MATHIX। Social science के स्पेलिंग कहू। SOSL S। जल्दी से, फिर से कहियौ। SOCA। मतलब सर, अहाँके स्पेलिंग नहि पता, 8 में फिर रहल छी और अहाँके एक बेर देखू। देखेबै नहि? अध्याय।